घुटल नाम छलै ओकर। हाँ हाँ। ओ जे ओहि दिन 5000 टका ब्याज पर लए गेलै, ओकर लिखलियै कि नहि? हाँ लिख देने छी। हिसाब कए कऽ बताबू कते होलै। अच्छा कतेक भए गेलै ओकर हिसाब करू। ठीके छै, हम बताबै छी अहाँके तुरन्त। के? 996, 9096 ब्याज जोड़ि कऽ। ब्याज जोड़ि कऽ ओकरा जमामे लिख दियौ। मूरके यानी 10 महीनाके बाद जे छै मूर जे छै ब्याज जे छै से मूरमे जोड़ा। हाँ ब्याज सहित मूरमे जोड़ि कऽ एतेक एहि डेटमे उसका डेटमे लिख दियौ। चलू आब उमूर भए गेलै, आइसँ फेर आब ब्याज ओकर शुरू। फेर ब्याज शुरू बुझि गेलियै कि नहि? ताहिके बाद आओर कोइ नहि आयल हँ? नहि, एखन तऽ नहि आयल हँ। प्रणाम प्रणाम सेठ जी। अच्छा आनंद। प्रणाम मुंशी जी, की हाल समाचार छै? बहुत बढ़िआँ छै बौआ। कनी अपने से काम रहे। कोन काम छै? कनी हमरा बेटी के शादी रहे, 20,000 रुपया देतियै ने। सगरे गाँव मांगि गेलियै, कोई नहि देलकै, तऽ हारि हिया के अपना। सब तऽ एहिना कहै छै, लेकिन जेना बेगरता पर लए जाइ छै तेना कोइ दए कहाँ जाइ छै। मुंशी जी एक आब तू ही बताबऽ जे ई हमरा लग छै, ई सम्पत्तिके हम रखने छियै तब ने ककरो जरूरी पर काम हाँ हाँ से दै तऽ छियै। बुझलियै। आ जहिना लए जाइ छै तेनाही जे दए जाइ तब ने लए जाइ छै, काम कए लै छै, बिसरि जाइ छै। बहुत गोरे लगन तगेदो करै लए नहि जाइ छै, आ जेबो करै छै तऽ घुरि आबै छै। आब तूही बताबऽ जे ई सम्पत्तिके हम सदाव्रतमे जे लौटा दियै तऽ जेनाही तू सब ब्याज मांगने घुरै छह तेनाही हमहूँ लोकल दुआरि दुआरि ब्याज मांगने घुरियै। नहि सेठ जी, एना नहि करियौ। अहाँके दए दियौ, ई 20,000 दए देबै ने, जते फसल केने छियै सब जते हेतै सब अहाँके ब्याज चुका देब सेठ जी। फसल बेच कऽ? हाँ, फसल बेच कऽ अहाँके ब्याज चुका तऽ देब सब। हम आब ब्याज पर पैसा नहि देबै। हम नियम कए लेलियै हन, मुंशी जी कहि देलियै ब्याज पर पैसा ककरो नहि देबै। एकटा बात करऽ, 20,000 लेबह? हाँ हाँ, 20,000। 1 बीघा जमीन तोरा सुद भरना रखब। 1,000? 1 बीघा जमीन सुद भरना रखबह तब 20,000 टका तोरा। ठीके छै, हम कए लेबै, कए लेबै। की हेतै हे, बेचारा बड़ नीक आदमी छै। हाँ तऽ ठीक छै, तऽ एक आइ दिन तारीख लिख कऽ मुंशी जी हाँ 1 बीघा जमीन पर दस्तखत करा कऽ सुद भरना लिख कऽ आ एकरा अच्छा आबऽ तऽ ब्यौरा लिख कऽ दए देब। चलो साइन करऽ। इएह ठिमा ने? हाँ हाँ, एहिठिमा। हाँ, साइन करबा लेलियै। ठीक छै, ओहिसँ नीचाँमे ब्यौरा लिख दहक, तारीख दिन तारीख लिख दहक। 9/1/2021। बुझला? अलग अलग गड्डी बना कऽ रखने छियै, बुझलक कि नहि? हाँ। 20,000 टका छै। ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद सेठ। धन्यवाद, जाइए। खेत बटैया करबह कि हम अपन बटेदार लगेबी? तू ही करबह बटैया? नहि, हमही कए लेबै। तू ही करबह? हाँ। ठीक छै। तऽ एहन नहि है जे आधा काटि के घर ढुका लेबै, आधामे नहि आधा नहि, कए देबै। से नहि हेतै मुंशी जी। आ खाद पानि के जे पैसा मांगबह हाँ। सेहो सुनि ले। की? एगुका खाद पानि तोहर ब्याजेमे सचि जेतौ, तू ही दिहऽ खाद पानि, आ फसल जे उपजतौ ओ हम आधाके बाँटि लेब। मंजूर छ ने? ठीक अछि, मंजूर जा। छै। चल मुंशी जी। हाँ सेठ जी। प्रणाम मालिक, प्रणाम मुंशी जी। प्रणाम प्रणाम। खुश रहो। और सब समाचार सुनो, ठीक छै कि के नहि? संजय सदा? हाँ। अच्छा, केना से यौ? मालिक की करबै, बाप मरि गेलै, काम काज निकचा गेल छै, लोके सब आयल छै, एको टका पैसा नहि छै। तऽ सेठ जी से बात करियौ। केना हेतै से 10,000 रुपया दियौ मालिक। 10,000 लेबह? हाँ। कोइ आबै छै तऽ 10,000 20,000 मांगै छै। 10,000 बेचारा के कम लै ने। 500 1,000 थोड़े मांगै छै। नहि। हजारे। हजारे के बात करत। हजारे जे मांगै छै। एने सुनो, आब ब्याज पर पैसा हम नहि दै छियै। किया मालिक? कारण ब्याज वाला पैसा लोग नहि घुमा दै छै, घुमेबो करै छै तऽ काटि खोँटि कऽ देलक। ब्याज भेल 2-4 हजार तऽ कहलक 500 लए लियौ सेठ जी, 1,000 लए लियौ। तऽ देखऽ, हम ई रखने छियै सम्पत्तिके तेँ ने ककरो आइ तोरो असर पर काम दै छह। अगर जे हम बाँटि दियै सदाव्रतमे तब तऽ हमरा दुआरि से तऽ घुरि कऽ चलि जेबह ने। तऽ ताहि लए कऽ अगर मंजूर हुअ तऽ हम खेत सुद भरना लेबऽ तोरा 10,000मे। 10 कट्ठा खेत छ फसल वाला? हाँ हाँ मालिक। एहन नहि जे अखन बेगरता छौ तऽ खेतो कहै छौ सुद भरना लए लिअ आ बादमे एहन नहि कहि जाइ जो खेतो पर लाठा फटि जाए। नहि रोकबै अबरी हम, जे उपजा हेतै सब उपजा बारी बस अहीँके समझा देबै। हमरे समझा देबै। हाँ खेत तऽ हमरे दए देबौ तऽ फसलो तऽ हमरे ने हेतै आधा। हाँ सब कुछ अहीँके भए जायत। अच्छा हम नियम कए देलियै, खाद पानिके पैसा ब्याजमे कटि जेतै अबरीका तऽ। ठीक छै मालिक। आ फसल बाँटि लेबै। बाँटि लेब मालिक। निशान दह। निशान के दह। निशान दह एता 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 आइ गेला मूर्ख आदमी एही ले कहै छै कनि कि बुझा के कही नहि एना। हाँ की करबै नहि ओते बुझाबै छै मालिक। ठीक छै 10,000 टका चाही। हाँ 10,000 काल्हि लोकेश छै मालिक। संजय सदा सही निशान। 10 के छियै तऽ एते लिख चाह के आबै छल। की करबै मालिक 10 दुआरि गेलियै कोइ नहि देलकै, कहलियै जाइ छियै मालिक की लग। करबै सरकार कुबोल से आयल हनी नौला से नहि बुझै छी। धाट होय कनि लेट भए गेलै हमरा। कुबोल से लागे छै। गेन के हम रखने छियै 10,000 के, गेन लिहा जा नहि तऽ ककरो से गनवा लिअ। जाओ 10,000। हाँ आब मुंशी जी हाँ दारू पी लिह जाके, दारू पी लिह। एकटा बात बताउ तऽ। हाँ अपना सम्पत्तिके हमरा जे सम्पत्ति छै एकर आय व्ययके अहाँके टोटलके हिसाब तऽ है। हाँ टोटल हिसाब छै कि जे तऽ ई अहाँ बता सकै छियै कि जे हमर कते कै अरब कै करोड़ के सम्पत्ति हेतै से? ओ देखऽ पड़तै मेन पन्ना। देख लिअ। ओ मेन पन्नामे देखऽ पड़तै। प्रणाम मालिक साहब। ई के छियै ओकरा तऽ नहि चिन्है। प्रणाम ये मुंशी जी। हाँ प्रणाम प्रणाम। की कहलू की से हमरा बच्चा बीमार भए गेलै जानलियै। हाँ से नहि तऽ कुछ पैसा आर दैतियै ने। ओ सही बात, दुल्हा अहाँके चलि गेल रहै पंजाब। हाँ हाँ अच्छा नहि छै की करब जानलियै, ओनिये पैसा यार कुछ नहि भेजलक, एगो रुपया नहि भेजलक। के छियै मुंशी जी? ढोड़ा सदाक पुतोह छियै। अच्छा तू ही चिन्है छह, हम नहि चिन्है जानै। हम चिन्है, हम जाइ छियै ने तसले आर ले। आ कहलियै की से हैया अथी आनलियै हन, गिरवी रखबै। गिरवी रखबै? हाँ बनकी रखबै। हाँ 5,000 देथिन ने। कथी छियै? एहिमे तऽ लगै छै जेना चश्मा लगा के देखियौ ने, चश्मा लगा के देखियौ। आइ काल्हिमे एहन जे नकलियो ठेक नहि लिए। देखाओ एहिमे से 1/4 से सोना छै, बाकी 3/4 हिस्सा जे छै 3/4 से एहिमे दोसर द्रव्य फेंचल छै। ई सब देखै छै ई सब ई सब। हाँ हाँ तऽ ताहि लए कऽ एकर कीमत बहुत कम लगतै। ए की करबै मालिक साहब, हमरा किछो दए दिअ, 5,000 रुपया दए दिअ ने, किछु हेतै ने अपन बादमे। एकर हम से 8 आना मानि कऽ चलै छियै आ ब्याज बुझल छ ने? हाँ 8 रुपया सैकड़ा चलै छै महीना। हाँ तऽ की हेतै देबै हमरा दए देथिन ने पैसा। अच्छा तऽ ई ब्याज जोड़ि कऽ अगर हम देख लै छियै 6 महीनासँ बेसी भए जेतौ तऽ तोहर रुपया सठि जेतौ, तब ई तोरा नहि मिलतौ। अच्छा की हेतै? हाँ दए देथिन ने, कनि जल्दी देथिन ने, जब बच्चाके लए कऽ। कते लेबह? 5,000 देथिन ने। हाँ 5,000 जेबै किरतपुर जेबै लए कऽ। एने आबऽ ने किरतपुर जेबै। ब्यौरा लिखो। हमरा लिखै लए आर नहि छै। हमे लिख लेबै ने, चल ने निशान लान पहिले। ओ बमा हाथ चल बरताहा वाली छियै ढोरबाक पुतोह। 6 महीना के बाद। नाम की छी अहाँके? आँय अहाँके नाम? फूलमतिया लिख देथिन ने। सही निशान फूलमतिया देवी। हाँ 6 महीना के बाद तोरा अगर पैसा नहीं देबहो 6 महीना से पहले तऽ ओहि जेवर पर तोरा कोनो अधिकार। अच्छा ठीक छै, हमरा पैसा भेजतै हम घुरा देबै आबि कऽ। अगर एके महीना में दए दहक तऽ 2 महीना में दए दहक। ठीक छै भेजतै ने, हम पहिले आखिरे पहुँचा। हाँ जाओ पहिले बच्चा के बचाबू। ठीक छै हाँ ठीक छै। अच्छा प्रणाम मालिक। जा खुश। प्रणाम। जाइए जाइए। आब आप बताबू पंडित जी, कतेक दिन हमर परिवार पीढ़ी दर पीढ़ी अगर एहि सम्पत्ति एकरा लागि गेल अहाँके? हँ यौ ओकरा तऽ लगा रहल छियै। मेन पन्ना देखलियै हमरा ओहिमे पुरनकामे देखै छियै। हाँ पुरनकेमे तऽ सबटा मिला सबटा तऽ पुरनकेमे है। टोटल टा देख ल। आ जल्दी बताबऽ हमरा। यो सरकार, हाँ ई अहाँके 7 पीढ़ी तक नहि सटत, बाप रे पुरनका में छै। यानी 7 पीढ़ी तक हमर बाल बच्चा अगर बैठ के खेतै, हाँ, पोता के पोता छेड़ पोता बुझियो तो पर पोता के पोता तक 7 पीढ़ी तक, 7 पीढ़ी तक नहीं सटत। 7 पीढ़ी तक नहीं सटत, नहीं एकदम में नहीं। नहीं हो 7 पीढ़ी तक खेतै, एतेक संपत्ति हमर छै 7 पीढ़ी तक खेतै। हमरा अनुमान आब आगाँ जेते तक अनुमान ठीके छ, एकर मतलब 8वां पीढ़ी हमर उपास पड़ि जेतै। 8वां के बाद तो हम नहीं बता सकै छी, लेकिन 7 तक बता। 8वां में नहीं चलि सकै ना। एकटा बात बताबऽ, 8वां पीढ़ी के जोगाड़ होइके चाही। अभी तऽ 7 पीढ़ी में जब हमर ई संपत्ति सड़ि जेतै, हाँ, तऽ भए सकैए 8वां पीढ़ी हमर तब उपास ने पड़ि जाए। एकटा बात करऽ की एकर कोनो उपाय करो, आब दुकान और बंद करऽ। की हमरा बड़का खुदबुदी लागि गेलै एहि बातके, बड़का चिंता भए गेलै जे एते संपत्ति जे हमर 7 पीढ़ी तक जेतै, तऽ 8वां पीढ़ीके लेल की जोगाड़ कयल जेतै। हटबऽ ई सब। कोनो ज्योतिषी पंडित विद्वान कोनो महात्मा बुझैवला जे आगाँ पीछाँ बातके जानैत होइ, अच्छा, ओकरा पकड़ि कऽ लाबऽ गे, आ ओकरासँ हम पुछबै जे हमरा 8वां पीढ़ीके लेल कोन उपाय होइके चाही। ठीके छै, तऽ एकरा हटा दिए। हाँ, एकरा सबके हटबऽ। प्रणाम प्रणाम सरकार। खुश रहू खुश रहू सरकार। हाँ कहियो। अपने तो गुरु अथी में छथिन, हाँ। सारा बात के जानै छियै। हम सारे बात जानै छी। हमरा सेठ जी के जे छै बुझलियै ने, हाँ कहियो, 7 पीढ़ी तक के सब किछु छै, 8वां पीढ़ी के कोई उपाय नहीं छै जे 8वां पीढ़ी में की हेतै, अपने बता सकै छियै? अवश्य बता देब। अहाँ हम अपने अपनो नाम बता देब अहाँके। अहाँके नाम रंजीत दास यन से? हाँ जो हम भविष्यमान छी। धन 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 प्रभु। तो चलथिन। चलू तब कहियो। हम अपना इस संपत्ति का आंकड़ा लगेलिए, मुंशी जी हिसाब कैलकुलेटर कए के बतेलक, तो मुंशी जी बतेलक जे अहाँके ई संपत्ति 7 पीढ़ी तक बैठ के खायत, 7वां पीढ़ी के बाद 8वां पीढ़ी जे यऽ से अहाँके तब ई संपत्ति नहि रहत उपास पर। तऽ 7 पीढ़ी तक जब हमर ई संपत्तिके हमर पोता पर पोता सब खेतै, 8वां पीढ़ीके जोगाड़ की हेतै से हम अपनेसँ पूछैके लेल। अपने के सही में 7वां पीढ़ी के जते धन दौलत जमा केने छी, हाँ, अपने के घर में अछि। हाँ। 8वां के लेल अहाँ निश्चित ब्राह्मण के रोज परेक दिन चावल आलू प्याज जते सौदा होइ छै रोज हुनका अहाँ देबै, तऽ 8वां पीढ़ी के लिए अहाँके देबै ब्राह्मण के, हाँ। लेकिन मालिक के घर में ईश्वर के घर में अपने के जमा रह। दरिद्र ब्राह्मण पंडित गरीब ब्राह्मण कतऽ भेटतै तोरा बुझल छौ ने? आब खोजे तऽ जा रहल छी सरकार, देखने तऽ हम रहियै बहुत ने, ओते ओ बेचारा आब बैंक तैंक के खाइत रहै रहैत रहै, आब छै कि नहि छै चलियौ देख लेबै, बुझलियै ने। 2 पंडित छै, हाँ, एगो लक्ष्मण पंडित छै, अच्छा, आ एगो छै नथनी पंडित तऽ मरि गेलै, हाँ, आ मोहन पंडित छै। हाँ मोहने पंडित जी है, वएह गरीब छै। हाँ वएह बड्ड गरीब, बाप। चलू ने। आ लक्ष्मण पंडित तऽ बड़ा हाई फाई में छै। हाँ मोहन पंडित के दरवाजा पर तऽ सरकार दरवाजा पर एलियै, देखै छियै बैठल छथिन पंडित जी। सीताराम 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 पंडित जी सीता के छी यौ? पंडित जी हमें सेठ जी। के सेठ जी? हाँ हम सेठ जी। सेठ जी हमें हमें अपने कुछ नहीं लालू हन। सुनू ना, नहीं सुनू ना, नहीं हो हमें अहाँ के कर्जा नहीं लेने छी सरकार। हे सरकार हम गरीब पंडित, हे मर जा सरकार, मर जा सरकार, हम मर जा सरकार, अपने के कर्जा नहीं लेलू। हम ही कर्जा लेलो हन, हम ही एलो हन अहाँ लग कर्जा ले, हम ही अहाँ लग कर्जा लेलो। नहीं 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 हम कर्जा नहीं ले, हम ले लेलो हन अहाँ से कर्जा, हमरा से ले लो। हाँ सरकार हमरा की देखियो मान चाहे वहाँ बहुत छै, अहाँ बैसियो, अहाँ कष्ट नहीं करियो, बैसियो शहर ग्रहण करियो पंडित जी। हमरा तऽ डर भए गेल कि सेठ जी हम तऽ कर्जा लेके लेलू हन। बैठू, स्थान ग्रहण करियो, स्थान ग्रहण करियो। गरीब आदमी का यहाँ की छै सरकार? बैठियो एही पर अपनो से। हम सब नहि बैठबै, हम सब खड़े खड़े अपने से बातचीत करबै आ जे कर्जा लै के छै से लेबै आ चलि। सरकार हमरा कोन कर्जा छै? बतबै छी ने, जे कर्जा छै सएह ने देबै अहाँ। बाप रे, हमरा कोनो कर्जा नहि, भीख मांगि कऽ लाबै छियै। देखियौ कर्जा इएह भेल जे आइसँ अहाँ हमर राशन भोजन करियौ। सरकार कहलियै तऽ बड़ नीक गप, लेकिन औजका जे भोजन छै से सरकार देखियौ छेबे करे तऽ हम कोलका लेल हमे की करबै? यौ तऽ ओकरा राखि लिअ ने। नहि नहि सरकार, हम नहि रखब। सुनू ने, हमरा कोइ बतेलक हन जे अहाँके डेलीके राशन जोड़िके दैके लेल, तऽ आइ 2 महीना 6 महीना तक हम अहाँके राशन जोड़बै, तऽ ताहि लए कऽ हम दै लए अयलहुँ हन। ई राखि लिअ, आइ वएह अहाँ भोजन कए लेब, काल्हिएसँ हमर करब। नहि सरकार, ई गप हमरा बुते नहि हैत। ई कोन बात भेल? एहिमे देखियौ ने, औजका तऽ कर तऽ हमरा छेबे केलियै जे एक बेर अहाँके औजका दए गेल तऽ हम ई कहाँ कहै छियै आइ अहाँ? नहि नहि, हम नहि लेब, हम औजके जोकर लेब। कोलका के आशा कारण की छियै जे कोलका लेल नहि लेबै अहाँ? यौ सरकार, जब हमरा औजका छेबे केलै तऽ हम कोलका लेल कथी लेबै? अहाँ कोलका लेल रखैमे की दिक्कत यऽ अहाँके? किया नहि कोलका लेल राखि सकै छियै? आइ नहि भोजन करब, काल्हिएसँ भोजन करब, लेकिन हम सब दिन दए जायब अहाँके। पहिले सुनि लेथिन, औजका तऽ हमरा छेबे केलै, आ ओ हम जे लए लेब से हमरा पाप हेतै। काल्हि तऽ कोइ देबे नहि करतै, ताहि दुआरे हम नहि लेबै, हम पाप नहि चढ़ायब शरीर पर। माने अहाँके कोलका कोनो चिन्ता नहि यऽ, आइ जे खेलियै आइ लेलियै वएह इएह चिन्ता यऽ। आ कोलका जब लए लेब औजका अहाँके लेल तऽ हमरा पाप लिखतै। कोलका लेल नहि लेबै? नहि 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 लेब हम, नहि लेब। सब दिनका अहाँके नियम नहि इएह छै जे आइ के कोलका लेल हम किछु नहि? कोलका लेल हमरा कोइ आशा नहि। आइ जे भए गेलै हमरा से भए गेलै, आब काल्हि की जे की जाने गेलै, ताहि दुआरे पाप लिखत, हम एहन काम नहि करब सरकार। से जब कोलका लेल नहि लए रहल छै राशन, जे कोलका लेल लेबै तऽ हमरा पाप लगतै, पाप लगतै। तऽ हम अहाँ जे एखन हिसाब कए कऽ बतेलियै, ई 7 पीढ़ी तकके हमरा सम्पत्ति छै, आ तऽ हम 8मा पीढ़ीके लेल जोगाड़ करै लए पंडीजी लग गेलियै तऽ हमरा सने बुड़बक के छै? के छै? आँय ठीके सरकार, 7 पीढ़ी तकके तऽ हमरा सम्पत्ति छेबे करै, तैयो 8माके लेल हम बेकल छी जे हमरा 8मा पीढ़ीके कते की खेतै? ई तऽ वास्तवमे मूर्ख चौपट वाला काम हम करै छी। मूर्ख चौपट वाला काम अपना आरके खुदे कए रहल छी। एकटा बात करू ने, आइसँ अपन जतेक सम्पत्ति छै, जे कोइ आबै ककरो सूद ब्याज नहि, एकदम बेटीके विवाह करै, बापक श्राद्ध करै, माँके श्राद्ध करै, ओकरा लेल फ्री, ओकर इच्छा हेतै तऽ वापस करतै, नहि करतै तऽ नहि करतै। चाहे सम्पत्ति हमर महीनामे सठै कि 6 महीनामे सठै कि 6 बजिसमे सठै। आइ सरकार अपने समाज सेवा, आइ मुंशी जी, आइसँ हमर ई सम्पत्ति समाजके सेवा। सही। ई कॉमेडी छलै हम सेठ यानी कंजूस सेठ करोड़ी मल, ओकरा बहुत सम्पत्ति छलै आ तैयो सन्तोष नहि छलै ओकरा जे हमरा कतेक सम्पत्ति आओर भए जाय जे हमर पीढ़ी दर पीढ़ी बैठ कऽ खाय। एहन बहुत सेठ बहुत आदमीके मन होइ छै, लेकिन एकरा एहि भ्रमके छोड़बैके लेल हम ई कॉमेडी देलहुँ जे एकटा भिक्षु ब्राह्मणके जे महात्मा बता देलकै जे ओकरा जाकऽ अहाँ राशन दियौ, ओ जे ग्रहण कए लेत तऽ अहाँके 8मा पीढ़ीके जोगाड़ लागि जायत। लेकिन हमर भ्रम ओहि पंडित लग जाके छुटि गेल जे पंडित एक शामके राशन हमरासँ नहि लए सकलै, तेँ हमरा ई भ्रम छुटि गेल जे पंडित एक शामके लेल चिन्ता नहि करै छै तऽ हम 7 पीढ़ीसँ 8मा पीढ़ीके चिन्ता कए कऽ की करबै। तऽ आइ दिनसँ हमर ई सम्पत्ति से गरीबके दानमे चलि जेतै। सरकार, अगर अहाँ सबके ई कॉमेडी नीक लगल हैत तऽ हमरा तरफसँ अहाँ सबके शुक्रिया, आ सब कोइ हमरा एहि चैनलके सब्सक्राइब करबै। एहि चैनलके नाम भेलै मटर दास परदेसी मैथिली कॉमेडी। हमर मोबाइल नंबर 82 92 75 13 14 आ हिनकर नंबर भेलै 99 55 48 26 35। प्रणाम।